कतबो एतऽ बाहर दै छियै तैयो एतऽ लागि जाइ छै। की एतऽ की बाहर देखै छियै बाहरै छियै एक साल हिनका कहलियनि जे गाछ वृक्ष एतऽ से कटबा देतै। हँ, एतऽ कतबो बाहरै छियै तैयो लागि जाइ। अखन पतझड़ के समये है, ये तो अहूँ बमकले छी, हमहूँ बमकले छी, एक लड़का भेलै झगड़ा ये। ककरा से झगड़ा भेलै? अरे मुररिया के दुकान में हम लिट्टी समोसा चाय ताय ओनाहिते पियैत रहै छलै उधारी। आइयो कहलियै हन, ओ छोड़ा तऽ हेबे हेतै हन, उटपटांग बात कहि देलक, ओएह लए भयंकर भेलै झगड़ा, बुझलियै? तब झगड़ा जे भेलन हँ तऽ ई उल्टले खेबो करै छलखिन, चायो पियै छलखिन, आइ लड़ो से वाला बात नहि कहे, हमर रुपैआ दऽ। हम कहलियै बौआ एखन रुपैआ हमरा नहि हो, हमरा पैसा होतौ तऽ दऽ देबो। ओहि लए कहे तोरा एना ओना दिस that, हमरा पैसा दऽ तभिए देबा। हँ तऽ ठीके तऽ कहै छी। मुँह पर मारबै पैसा लाओ। हँ तऽ पैसा लाओ आ देखियो अखने छोड़ा के हम हम मुँह पर कतऽ देबन पैसा? जा हाँ? ये अखने हम 10 लोग वहाँ जमा छे, सबके कहले हम पुतहु से पैसा मांगि के आने छो, चाहे बेटा रहे। पुतहु से जे कहलखिन, हाँ। से पुतहु से पुछलखिन जे पैसा छै पुतहु के कि नहि? अरे आब पूछे वाला हाँ? कोन बात है? रहतै हमरा तखन ने देबै पैसा। करवा देलकै बेइज्जती, तऽ अहाँके रुपैआ नहि है? कतऽसँ रुपैआ? गाछमे फड़ै छै? अब बेटा तो- केना केना कऽ कमाइ खटाइ छै से एक बेर बेटा पूछै छथिन? तऽ हमरा आ की ई पता? दुनिया ई आँय? उधारी कऽ कऽ खा पी कऽ तखन आबै छथिन। ये उधारी करे वाला बात, हम उधारी करे वाला, लेकिन कनी मनी मनो हो जाए तऽ खा पी लै छियै, की करियै? वृद्धो हाँ, पेंशन घरमे मिलै छलै से तऽ के ने के बंद करवा देलकै कि की करवा देलक ओहो हँ नहि। तऽ घरमे तऽ हिनका खेनाइ मिलै नहि छनि। हँ, जहिया वृद्धा पेंशन मिलै छलनि दै छलखिन एगो रुपैआ? हँ, देखा दै देखा छलखिन? ये नहि दै छलियै, लेकिन ओहिसँ पहिले जे कमा कमा के दै छलियै, बुढ़वा जे शान से कमा कते छलै। हमरा आबैत, हमरा अयलाके बाद कते कमा कमा कऽ देलखिन हँ हमरा? कएटा रुपैआ? जएह कुछ कमाइ छलियै आब तऽ सहजे हम नहि कमाइ छियै। आँय? तऽ नहि तऽ छै की करी? रुपैआ तुपैआ घरमे? ये ज्यादा नहीं है, 150 200 रुपया कहलक ओ छोरा, टेंशन में सुनबो निकले ओतबे होते डेढ़ हँ तऽ सौ 150 दू रुपैआ 200 रुपैआ छनि ने तऽ हाँ। घरमे एखन नहि छै। ओकरा कहथुन गऽ 2 दिन 4 दिनका बाद देथुन। बेटा आबै छनि तऽ एतबो बेटा नहीं है, एतबे लए हमरा बेइज्जती केलक ये। तऽ इएह बुढ़वा बर्दाश्त कऽ लेलकै, नहि तऽ एतना कपार जे बेइज्जती केलकन से एक बात कहू तऽ ई जाइ छलखिन बैस कऽ जे खाइ छलखिन तऽ हँ घरोमे हिनका नीक निकुत चाही आ तकर बाहरो हिनका चाही से जी हिनकर समटल किया नहि रहै आब छै? बूढ़ सूढ़ छियै, चौक चौराहा पर बैठे छियै तऽ आब सब कोइ बैठल रहतै, ओहिमे हम हमहूँ ऑर्डर दऽ दै छियै, कनि हमरो चाय ला तऽ आब ऑर्डर की दऽ करी? दै छथिन। आ नहि हम आब खाली बैठल रहियै? हँ नीक तऽ लगतै? जकरा जकरा रहै छै ने रुपैआ जेबीमे से ऑर्डर दै छै आ तकर जी नमरै छै तऽ कोनो बात नहि। केहन भग बुझलखिन? केहन भग हिनका मतलब एगो बेटाके कमाइ पर मे ने इहो खाइ छथिन, हमहूँ खाइ छियै, घर केना केना कऽ चलै छै। हँ, तखन ई ऑर्डर दऽ दऽ कऽ खाइ छै। बता बता, मतलब अहाँके बड़ मन खुश होइत कि बुढ़वा के मने बेइज्जती केलकै बुढ़वा। तऽ हम की करबै? नहि बेइज्जती आँय? केलकै तऽ हम की आ करबै? 150 रुपया नहि हँ है? तऽ खायमे कतेक मजा आयल हेतनि? हँ, कतेक चावसँ खेने हेथिन? तऽ कऽ लिअ बाबा, अहूँ ओ जते बेइज्जती केलकै अहूँ कऽ लिअ, हम पूरा हमरा चौराहा रहत पर तखन हम लेबनि। तांडव कऽ दिअ जे हम हमर कथी बुढ़वा के एना बेइज्जती एना केलकै करबै? हन। हमरा बताबऽ। जखन रहत तखन हम देबनि। हमरा पासमे अपने पैसा नहि यऽ, अपने कते के एकटा पुतहु रुपैआ लेल एहन मरै जोगा जोगा के रुपया रहे लेथिन, हँ। हैया लेथिन 100 अच्छा। रुपया कुछ खाओ हँ पियो। हिनका लेल आँय? जोगा जोगा कऽ अपने हम एक एकटा रुपैआ लेल तरसैत रहै छी। तरसैत हँ, अपना हमरा अपन एनाहिते चेक तरसैत, करै एनाहिते छी। तरसैत। जाउ ने देखियौ, एनाहिते एनाहिते लोक करत। बताउ, बताउ, बुझलखिन ने? बताउ। हँ? हिनका रुपैआ देबनि तऽ बड़ नीक आ नहि देलियनि हन तऽ एनाहिते तरसब। मांग हँ? पेट मांगबो भरि कऽ बचल जाइ मांगबो के नहीं, आइ एहन बात भेल तब ने से मांगबै। तऽ अखन हँ पेट बचल नहि होइ छै जाकऽ खा कऽ। अब हम 10 दिन ओनी हम चौराहा पर निकलब और छोड़ा कहाँ? हम की जान गेलियै कतऽ गेलै। ओकरे से हम बात तऽ गेल हेतै कोनो हिनका जकाँ थोड़े ने छै जे जाकऽ ऑर्डर दऽ कऽ हेतै आ चारि खेतै। तऽ की चाहै छियै? हमहूँ जाब काम करे, बुढ़ारी में काम करे हँ जाब। बुढ़ा गेलै, बड़ बुढ़ा गेलै। देखू गऽ लोक कतेक बूढ़ झुनकट मे तखन लोक काम हँ करैत तऽ रहै। जकर जे कपार जरल से करतै, लेकिन हमरा नहि। हिनकर तऽ बड़ दनदनाइ छनि ने, दनदनाइ छनि। दनदनाइ की, हमरो तऽ जरले कपार पर। जब एहन बेटा पुतोह जब उधारी होते पुधारी तऽ जरले सब कऽ कपार। लेब आ तकर बाद चलि आयब। कहतौ ई कहूँ बूढ़ के छियै लक्षण? बूढ़ के लक्षण कथी है? ककरो डाका दे देलियै, ककरो चोरी कऽ लेलियै, जबारी कऽ लेलियै। जखन ई उधारी खेने छलखिन आ जखन हुनका कहलखिन तिनका बर्दाश्त करै छलखिन तऽ कोन जरूरी छलै हिनका शान से उठै? बर्दाश्त के नहीं जखन रही। पैसा होइतै तखन दऽ अबितथिन। बर्दाश्त के नहीं रही, अब नहीं देलकै बेइज्जती हो जाए। अन्हरी वाली के बेटा। बेइज्जती भऽ जाइ छै। हमरा हमरा तऽ बेइज्जती भऽ जाइ छै, बुझलखिन ने? जँ कहलबै तऽ- बेटा बेटा कहू, बेटा की करै कहू। छह गाँव समाज में, हैं? कहि देलकै, लेस देलकै आग लगुआ के। आयल खाए कऽ उधारी देलकै, हैं? तोरा घर में नहि कथी कथी छह? सएह पुछियौ कनि। अरे तऽ की के की कहलको से बता दे। के की कहलकै? अखने चौक पर हमरा जे छै बेइज्जती कऽ देलकै जे बापके जे छै खाय लए नहि दै छी, हैं? उधारी हमरा दोकान पर जे छै 2000 के केने ये, हैं? बाप रे, 2000 के उधारी छलै? कते के छलै? 2000 के छलै? बाप कहलियै रे। डेढ़ दू सौ 2000 का ये 2000 के भरपाई कऽ के ई एलियै। तऽ कहलखिन 150-200 के। यही 150-200 तऽ हम कहली, लेकिन हम ओ टेंशन में कहली कम से कम 1100-1200। आ उ छोड़, आ उएह पैसा मांगले अहाँके टेंशन दुआरे कम। हौ, टेंशन दुआरे एकटा बात बताबऽ तऽ, कथी कहलक घरमे 150-200 के हैं? आ दऽ देलियै ओकर पैसा जे है तऽ पैसा नहि देबै चौक पर जे छै हमरा बेइज्जती एना करै तऽ बाप खाइत रहैया, अहाँ बाँटैत रहू। तऽ गाड़ी नहि देला, जब दैये देली तऽ बेइज्जती कइए दी। अरे हमरा छोड़ला कतौ के नहीं। तो लाज छौ। कते देलियै अहाँ यौ? हे पागल छी मौक, 2000 रुपया देलियै। 2000 ठेक ले ललके पूरा जोड़ ई जाए। ई सब गर्दन कटा देलखुन, ठीक छै ने? ई अरे अपने तऽ खाउ। किया देली? तऽ आ देला तऽ गर्दन गाड़ी कटा बाजी की कि तोरा बाप के जे तू बेइज्जती। कते के खेने छह? रे वएह 11 12 से ध्यान नहीं। 11 12। ई बुढ़बा छन्ने में छनाक बात बदलैया। लिखे में छा बात गलती करे है, बदलैया बुढ़ौरा। लिख देना तकर आ बाप चुपचाप कुछ लिखे, बेटा एकटा बात कुछ बताबऽ, लिखे। तोरा घरमे नहि कतौ भेटै छौ? आ जे तो उधारे खाके शौक छलह तऽ तू घरमे तऽ बाजि दे रह हैं? रे बाजी वाला छलियै, हमरा की पता, 150-200। हमरा की पता। तऽ जा बाहरे मे खा, बुझला? घरमे नहि खा, बुझला? पैसा दऽ देली ने, आब ओकरा देखी हम कते 20,000 कथी बेचब। करबा? आ कथी पैसा जे ज्यादा लेलकै तकर की करतै? तऽ वएह तऽ जाके कहै छी अभी ज्यादा सब कथी के लेतै? सब ज्यादा कथी के लेतै? खेने हेतै। अब हमरे पर विश्वास नहि करे तऽ आब हम की कहियै? एकरा पर कथी विश्वास करबा? और हरदम एनाहिते पेट मे सब भरै लूटि लेतौ। छै। हरदम पेट मे दही ताजवारे रहै। ओकरा दुकान पर टपबै नहि, आब देख लियौ। खबरदार, उ तऽ बुझला? छोड़, अरे। ककरो से उधार नहि ले ल, बुझला ने? जे किछु बनाबऽ के छै। रे हम कान पकड़े छी कि आब उधारी ककरो में हम खायब आ खायब किया? कनी मनी होइए तऽ आब पॉकेट में रह तखने खायब, नहि तऽ नहि खायब। 10टा बात कहि देलकै हमरा, हैं? चौक चढ़ा कऽ अबै छौ ने। तोरा तऽ छोड़, हमरा तऽ 10-20 आदमी ओतऽ छै सबके नाम तते बेइज्जती। कटा करा देबै। अखने पीछे पर होना चाहिए जे हिस्सा बारी में जो गलती। आ देखब फेर जाइ छै लड़ाइ झगड़ा करै तऽ पकड़ कऽ फूल छोड़, कते छोड़, हमरा जे बेइज्जती केलक, पैसा देलियै तऽ पैसा के हम चुपचाप पूरा देना हिसाब पैसा न करके। चुपचाप देना पैसा। अरे पकड़ियौ ने।